लचका के। तऽ एहि बाजी हमसब कहली कुछ नया करै छी की यौ। गाइस देखियौ हमर बहिन तितली। हेलो साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के। केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब गोरा नीक हेबै और दुर्गा माता सँ प्रार्थना करै छी कि सब गोरा के नीक होय, सब परिवार सब बढ़िया होय, आनंद होय। तऽ अहाँ सबके झिझिया के हार्दिक शुभकामना। दुर्गा पूजा आबऽ वाला है तऽ ई सबके पहिल अग्रिम हार्दिक शुभकामना। तऽ अहाँ सब देख सकै छी हमसब एतऽ झिझिया गीतके प्रैक्टिस कऽ रहल छी, तैयारी कऽ रहल छी, जेकि अहाँ सब गीत देख लेने छी। अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर ई गीत रिलीज भऽ गेल है झिझियाके। तऽ झिझिया स्पेशल गीत है, पारम्परिक गीत है। तऽ जाकऽ यदि अहाँ सब नहि देखने छी तऽ अखनते अखनते जाकऽ अरुण विजय ऑफिशियल यूट्यूब चैनल पर जाके देख लेब। आओर ई हमर झिझिया गीतके ब्लॉग है। अहाँ सब कहैत रहै छी सब गीतके ब्लॉग निकालू, ब्लॉग बनाउ, तऽ हम बनबै छी आओर अहाँ सबके समक्षमे पेश करै छी। तऽ ई हम सब गोराके प्रैक्टिस करबै छली, स्टेप सब केना केना करबै से, कैलाकि सबसँ पहिले तऽ प्रैक्टिसे कराबऽ पड़ै है। गर्मी एते छलै गाइस कि प्रैक्टिस करबिते करबिते पूरा मतलब मेकअप निकलि गेलै, तैयो मेकअप फेरसँ नहि कयली। पहिले हम कहली जे होतै देखल जेतै, नहियो सुन्दर एतै तऽ नहि एतै, लेकिन पूरा कम्प्लीट करबै तब देखबै, कैलाकि बहुत गर्मी छलै गाइस, कथी कहू। तऽ आगाँ देखू अहाँ सब हमर ब्लॉग। हेलो गाइस, अखन भऽ रहल अछि झिझिया के सॉन्ग के शूटिंग वीडियो। देखियौ गाइस, हम सब पाँच मूर्ति छै, केहन लगै छै गाइस देखियौ। पाँच दीदी मूर्ति सबके बेइज्जती करै पसीना सुखा पड़े। जकर जते दिमाग रहे ततने। तऽ गाइस अखन जा रहल छी अपन सब प्रैक्टिस के लिए शुरू करे जा रहल छी। बहुत गर्मी है, गर्मी से सब चुलचुलाए, पूरा मुँह घमौरी, हाथ घमौरी, देह घमौरी, घमौरी के पूरा बखारी भऽ गेल छी। कऽ रहल छी आब। हाँ, एहि महिला के देखियौ, एहि महिला ऐसे ऐसे से देखो ना। गाइस देखियौ हमर बहिन तितली। हाँ, बहुत दिन के बाद कम बैक। बहुत दिन बाद एलै, ससुरा छलै ने, साई नहि आबऽ दै छलै, ताहि दुआरे एहि बाजी आयल है। साई के मना के साई चलि गेलै विदेश, तऽ हम जीजा के कहलियै तब आबऽ देलकै। तितली कुछो नहीं बजिए। तितली उड़ी उड़ न सकी, बस में चरी सीख न मिली। तितली से तो उड़ना। हाय रे हाय तितली, पंछी बनू। तितली तितली तितली, एक साइड देखना। हाय रे मेरी तितली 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 तितली। पंछी बनी उड़ती फिरू मस्त गगन में। पंछी बनूं फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में। प्रेम मिला दो ना अरुण। गाइस देखियो हमरा सबके झिझिया देते ऊ वाला देख केहन है गाइस, देखा दै छी। सिंपल झिझिया, ए बड़का झिझिया है गाइस। एहि बाजी हम सब नया करे के कोशिश कयने छी गाइस। ई बड़का झिझिया है अनी सकेला ऊ हटा देल। गाइस एहि बाजी हम सब कनी नया चीज करे के कोशिश कैली, ताहि दुआरे ई बड़का झिझिया। 2 साल झिझिया हम सब कैली, लेकिन कखनो नहि छलै। तऽ एहि बाजी हम सब कहली कुछ नया करै छी की यौ। ओस्ताजी हमर झूठ, सब गोरा सब मतलब ओकरो सब गोरा के, सब गोरा के कारण से है। हमरा सबके टीम में कोई एक के गोरा नहीं करे, सब गोरा मिलके करे, बुझलिए। हमर मेकअप देखै छी केहन लगै है, देखियौ ने गाइस, बाहर मुँह में अथी भऽ गेल है, कथी कहै है, घमौरी। हम रावण जकाँ केना लगै छी यौ? हमर भौं बेसी मोट भऽ गेलै। नहीं, अहाँ सुपनेखा सुपनेखा जकाँ लगै छी हम, सचो। बेसी भौ पातर कऽ लिए। नहीं ठीक है। ठीक लगी। वीडियो के लागि नीक है ना। ना मुंह गया नहीं ठीक है। आ मुंह कहबै छोट कऽ लिअ, ई कतौ बात भेलै। मतलब ई बेइज्जती भेलै कि तारीफ भेलै? कुछ समझ में नहीं। समझ में नहीं है ये। और देखियो गाइस, लाल से सूती के साड़ी पहिरने छी हम गाइस। आरो आरो। ए बाजी मम्मी के साड़ी है गाइस। लकड़ी के कुन्नी छै। भऽ गेलै, भऽ गेलै, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। ला हट हट, आठ हट, सब है तुम सब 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 दे पगले। इने भरे, इने भरे, इनका मिक्स करो तू। हाय ला हरदम हाय। ले ना। हाय हाय, एकटा या त आय हाय। सरस्वती महारानी की जय। जय। हे आंटी गर्दा मचा देलकै। बोलो झिझिया मैया की। झिझिया वाली सब लड़ा पहले, झिझिया वाली लड़ा। झिझिया वाली कहीं झिझिया वाली सब होता रहो। ए छोटकिन में झिझिया वाली तू कखन जेबे? मनीषा साहब इसी का इलाज। लेकिन जखन नाचैत रहै छै, जखन नाचैत रहै छै ने, सुनले, जखन नाचैत रहै छै तखन तो घुर गेले नहि सकै। जखन गीत खत्म भए जाइ छै आ ठाढ़ रहै छै तखन एना एना करै छै, नहि तऽ ओ नहि छै। ला ला हट पिपी ला पिपी। ताहिके बाद उ उ रिदम उ म्यूजिक हेतै ने, ताहिमे एना एना करै। ला एना से एते कर। हँस का है तोहर स्माइल बड़ नीक हौ। हाँ हल्का तू हो। हाँ, एना एना कर, एना हाथ छोड़ि कऽ। रेडी। कैमरा लाइट पर कर रहा था हल्का। कहीं का आगा सुना तो कहीं का आगा मारा पिपी के आगा। रेडी हो जाएगा। चलो भाई ताली वाला। एनर्जी में। आगे ना, आगे ना। हाँ मनीषा ठीक है, ठीक है, एकदम ठीक है सर। कैमरा में देखो, यहाँ बुढ़वा से देख, देखो साइड से देखे थे ना। ला ला रोल। रोल। पसीना तऽ नहि बुझाइ। रुक रुक रुक, ल पावर में सबै। पावर में। हां, मुँह आबि गेल आओर मजा आबि गेलै। गाइस, अखन सुस्ताइला बैसल छी। बहुते पसीना, बहुते गर्मी है साथी सब। एते गर्मी है साथी सब कि ई पिघल के आरो छोट भऽ गेल। आ ओ बड़कल छै। बड़कल आदमी के देखबै छियै। देखियौ गाइस, ई पिघल गेलै आ ई बरैक गेलै आ ई चरैक गेलै आ ई मरैक गेलै। कनि दूर जाके करू तऽ। वएह वाला स्टेप करू। हाँ, करू तऽ। टेनिया गे बेटा, कनिको नहि सोहावे गे टेनिया गे। एना एना अथी एना एना करके घूमू तऽ। हमसब घूमल छलियै ताली मारि के, मच्छर मच्छर मारे वाला। एना एना। हाँ। करियौ तऽ कमर लचका कऽ। बड़ सेक्सी कमर है यौ। तू करी तऽ रह बीबी। देखी ने ओकर साय। तू करी ना तू। लाजो नहीं लगी मोर। ला कर। हाँ, ए ए ए। बढ़ने लग करियो, बढ़ने। देखी गाय, एक खदिया खुन देलकै पीपी। जेना नरिया पाति कऽ भऽ गेलै। नरिया पौधे छै तऽ बूढ़ भऽ जाइ छै। अहाँ देखने छी सर से? हँ, देखने छी, ओहिमे काँट रहै छै। ला ला, रेडी, ला चलो। कट। मनीषा, टाइमिंग मिस्टेक। मनीषा, बस भाई के लिए। अब क्या उधर जाएगा ना, एक साइड ना। वएह कहै छी तऽ हम एकरे। पलक नदन छी गे। हाँ मनीषा, हल्का। आधा से बेसी गीत खत्म भऽ गेलै सर। हाँ, बेसी भऽ, हाँ, ठीक है। पसीना पसीना भऽ गेलै। केहन लगै देखू ने नटुआ जकाँ। रेडी। हमारा कते घंटा? गाइस, टाइम 1:30 भऽ गेलै आब। 12 मिनट, 12 तो जल्दी। की भऽ गेलै ने से 1:30 बाजि गेलै रातिके, अभी तक गीत। आब लास्ट। हम तो रवि बैठल तो वो हम तो बैसल रही तो वो बैसल रहता है। तो सुति रहते दर्शक सब, सुति रहते। हाँ, दीभा दीभा याद करी, हमरा पता है। आब जेबै, आब 10-15 मिनट में गीत खत्म हो जेतै तब चलि जेबै। आब लास्ट सीन है गाइस। ओके साथी सब, तऽ आब लास्टे छलै ई धामीवला सीन छलै। तऽ धामीवला सीन कऽ के 10-15 मिनटमे हमरा सबके खतम भऽ गेल ई झिझिया सॉन्ग। तऽ अहाँ सब गीत जे देखने छियै, तऽ अहाँ सबके गीत केहन लागलै हमरा कमेंटमे जरूर कहब, कैलाकि बहुत मेहनत कयने छी साथी सब, बहुते मेहनत कयने छी एहि गीतमे। हम रातिमे दीवाके छोड़िके 1:30-2 बजे तक ले रहली, ताहिके बाद प्रैक्टिस कैली और एते बड़का भारी शरीर लऽ कऽ एते कूदली। गाइस, अहाँ सबके ऑर्डर लागल होतै हमर डांस देख कऽ, लेकिन बस कोशिश कैली अहाँ सबके लागी। गाइस, केहन लगलै कमेंटमे जरूर कहब, और नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब साथी सब। Thank you so much for watching my blog. Bye, good night, love you all.